ये रूपचनमा। आय। दुए को ई घर के निपापोती करबै कि यहाँ की महारानी कतऽ गेल? भौजी, हमरा घरवाली के बड़ माथा दुखाई, रातियो से रात सुतल रहे तो चौके। हाँ। आराम करेला। कैला नहीं, जब ये घर में कोनो जे काम तिहार होइया त अहाँ बहू के कहियो माथा दुखाए लगैया त कहियो पेट में दुखाए लगैया, कि जाने के लिए कते बहाना बनाई। ये ओते भरभराव नहीं। भरभराए नहीं। घर वाला, घर वाले के सटा में घर वाला तो तैयार हने करी हने। आइए तो हम दोनों केना प्राणी लागल छियै? हमर साई गेल बियाह के सामान सब किनौ हमर, आ हम ई जे देवाल रंगी आ छी। ये तो अहाँ के मन खराब रही त अनी रीति सुतल केला मना बजै छी। आइए जखन में जे खाना खाए यहाँ के बहुत सीधा एक थरिया खा ले, कनी हल्ला करी त। ये अपना भैया के बोगा मंगा लेने से 4 दिन से एते के हुरी आ जे। हे हमरा भैया के बारे में जे है से नहीं बाजू, अहीं के भाई गेल रहे हमरा नहिरा जे चला ना हो सार, चला ना हमरा घरे बियाह शादी कनी काम ताम ओरिया दिए, अखन नौकर बुझी छियै। ए नौकर बन के खाइत नहीं त हमरा टेंशन नहीं होइत, लेकिन हाँ 10 दिन पहले अगोर देने घर ओइला हमरा टेंशन होया, कहाँ हमर सार सरोज लेगा कोई। हे सार सरोज रही तब नहीं आयत ना अपना हवा ना दे दिया आदमी हवा। ए तो नहीं है तो कथी अहाँ अपना पूरा खोर खानदान के मंगवा लू ना। जेने हमरा जेना हमरे ननद के बियाह है, यहाँ बहिन के देखबै बियाह अहाँ, से। हम एकटा बात कह दी चखिन के, रसगुल्ला बनबेबै तऽ गैन के बनबेबै, एक कोड़ा करकुट में नहीं बटबेते। जा ना जा ना। हाँ। कहियो भी करे कुटुम के यास रहत, ए, बड़ी छी बीच से। अहाँ भाई और के आसनी रह वाला ई रूपचंद माँ के कहियो। जा ना, हाँ। अखनो हमरा भाई के जरूरी है तो मंगल। ए, छोड़ छाड़ देब, हम चल जाब। हाँ। हाँ, करू। फेर कहि दै उ छी। सब चीज ओरिया भी के है। बहु हम महारानी लेखा सुतल से। एकर की लाज शरम होय है जे जेठ ए, दियाद ए, के कर। बड़ बहू के बारे में हम सुन लेली, कह दै छी हम भौजी। आइए त बियाह शादी टलाई वाला ही जे टाइल देबै, आ कते दिन आब कई दिन बियाह ये है तो करै हम नहीं करै छी, हाँ, हम छी सुतल। कतऽ गेलै कपड़ा सब के दैया? एहिमे तऽ खाली लड़किए के कपड़ा लत्ता सब होइ के। एहिमे के करी देखिए, एहिमे हमर होतै, एहिमे हमर ललका ललका साड़ी के दैया इहोमे नहि है, एहिमे होतै। ई दीदी रहै 24 घंटा एतबे करबै बैग से, ओहूमे नहीं है हमर कपड़ा सब। तो है घर भैया के कपड़ा, हम जना बाहर लोग रहिए, हमर कोनो साड़ी कुछो नहीं है क्या ओहिमे दीदी के, ओहिमे ओकर मन जरा के धऽ दैया हमर। जा कथी भेलौ गे? कथी भेलै? हमरा लगे कोनो कपड़ा रहता नहीं किनाइ। के तऽ किनतै न गे, गेल है देखै छी मेहमान गेल है बाजारे दिसन। आइ है एगो बात कहता हमरा, हम बियाह में साड़ी नहीं पहनबे, हम नहीं छमकेबे गहना सब। गे बियाह शादी में ओना नहीं करै छी बौआ, ओना जे करबै तऽ अखन ते दियादनी साथे झगड़ा भऽ जेतौ। आ अपना हमरो केना है छमका लेने, देखो ना कत निमन साड़ी है। गे बौआ, ओना जे तू बजै छै से तोरे ननद के बियाह होइ छौ ने? आँय, आ अखने जे कपड़ा लागी जे काँय किच करबही तऽ घर में हर हर खटखट भऽ जेतौ। गे एके गो ननद हो, बियाह शादी कऽ के चलि जेतौ तब तू ही दुनू दियादनी राज करबे ने। अभी कर्जा बर्जा देखी तऽ कते लेलकौ हँ, कर्जा बर्जा सधि जेतै तऽ अपन लगबैत रहिहे जेहन कपड़ा हेतौ तेहन। हे वो तो चिकन का हमरा ले नहीं बना, बुझला कि ने? सब अपना अपना छमका लेलके। हम कहने रही हमरा लाछा चाही, एगो साड़ी चाही, आ वो जे नहीं एलै त बियाह बियाह है हम राख देबै, ओइ घर में मातम मनबऽ पड़तै सबके, हमर सामान यदि पूरा नहीं भेलै त सब छमका ले अपना अपना, अपना केना किनेला कोट पैंट छमका। चुप न, चुप न। का चुप हा? अखने हमर बहिन जे सुनतौ तऽ झगड़ा लड़ाई भऽ जेतौ, तऽ बियाह बियाह रहि जेतौ। भन्ने भऽ जैतै, कहबै धोछिया हे अपना लाल लाल साड़ी। गै, यो हमरा लग तू हमरा बहिन के गारि पर छी, निमन बात है तू कहतो। हमरा लग बजबे नहीं कर, वो तो सुथर नहीं बना हमरा गे सुथर नहीं बनिस, तूहो हमर बहिने छे, वो हमर बहिने है, तो छोट बहिन छे तो समझाइयो नहीं तोरा। अपना बहिन के केना साड़ी किन देल हगा? अच्छा, ठीक है, हम पराई भ गेलिए। गे मेहमान आवे है ना, मेहमान के हम कहबे किन देबे। बड़ मेहमान किन देते, फुट्टी करी जेबी में हबे न करे, मेहमान किन दी नहीं किन देतो। बियाह के ढवाया को तू सब अपन शौक पूरा करी छा आ लफली जा भार में। गे बौआ हम किन देबो से है ना? कहिया हम आइए किन देबो, मेहमान के आबे तो ओकरा साथे जबे चौक पर हम। मेहमान फेर बीच में केना लाबै छो? ए ए बात चुप, अभी मुंह बंद कर, तोरा 7:30 बजे चल आतो से है ना? हाँ। हम अभी जाई। नहीं जाइले ना, साड़ी का तो लाछा कहलियो बा। उहे लाछा लाछा से है ना? ओ लाछा। हाँ तो अभी से मुंह बंद रख, साँझ में तोरा लागी चल आतो। सब के अपन अपन कपड़ा भागे ऐसा, हम कोनो काम नहीं करबी घर के जाने ऐसा। जाई छी ने ओतऽ। ये को काम नहीं करबी, भोज भतर के तरकारी तिमन नहीं कटबी, भोज भोजे रही जेती ओहने। हमर कपड़ा नहीं एले ना, आब देखबै छियै घर में तमाशा हम। ई शहर जेना बुझाइ छी हमरे बहिन के बियाह पेरा गेली, हम अकेले हम पूरे सामान ढो बियाह के, ई करू लड़का वाला के ऊ करू, आ घर में जे है से सब मलकाइन है। कैला एको बेरी केकरो देसी हरतै से भैया अकेले ई सामान के न कहतै? एते एते भारी सामान अकेले आवे वाला है ओते दूर से न गाड़ी मिली न घोड़ा मिली अकेले हम बोरा लगे आ झोरा लगे परेशान भऽ गेल छी आ ई सार जे है दुनू प्राणी एगो तऽ है महारानी है एगो तो होती सीधे मुँह कान फुला के हम बुझै छियै पड़ल होता है राइते रहे आठा बजल खसैने पर हमरा ई कपड़ा चाही ऊ कपड़ा चाही आ अभी तक लग होती घर में ओते काम चलिए आ पता नहीं भेली कि नहीं भेली घर के पता आता भेली कि नहीं भेली होता आता हमरा तो बेइज्जती करबती सब कहते लड़का वाला कि सार कौन बेचता के घर में हम बियाह कर लेली सर हमरा तो कुछ समझ में न अबैया बाऊ बाऊ सर कोनो गाड़ियो भाड़ा नहीं मिली है एते रुपया के सामान लेली एक 200 रुपया औरो खर्च भऽ जेतै की भऽ जेतै कहता जाय देब ने ई हमरा तऽ बड़ खुशी है बियाह से हम बड़ खुशी बड़ हमरा झर दान दहेज ना हमहूँ बुझै छी ना ना घर के काम सब करे है दू दू आदमी लागल है हम तऽ भिड़बो न कैलिए कोनो काम में गे माय गे धछियाही जे है ना से घरे वाला पर छहर मर हमर जे घर वाला रहती तऽ थुरि दितै कहन माय के कहे नहीं हम कोनो काम कर छियै गे और हबी नहीं छी ततबे सब काम इहे सब करी है हम एको गो काम नहीं करे छिए भनसो भात कुछो नहीं नहीं। है बात कर छी तऽ सुनाई नहीं दै हवा कनी बौक देखियौ बता कनी देखियौ ने कल अपना अनहर छी से देखियौ नहीं माय बोल ना इहे पूछै है कनका नहीं नहीं बात करू बात करू हम जेना काम अपना आँखि में बटम लागि गेल रहै नहीं तोरा नहीं कहै छी एकरा बटम लागि गेल है आँखि में एगो है नौकरबा है कहलियै ई देखियौ ने कनी है बड़ नीक भेल है कैला हमरा माथा खाइ छी बियाह शादी के घर में मालकिन के टेंशन आ सब टेंशन हमरा अहाँके केना माथा खाइया कोनो काम नहि करै छी धंधा नहि करै छी माथे खाइया नहीं करै छी हम काम भौजी कथी कहत भौजी है नहीं माय कह ना एकरे सब जरा कनी बतियाए लगली या कोई ना काम कर चाहे तो ढंग से घर में। ये रुपचन माँ हाँ भौजी बहू के मुँह चिप्पी बंद करब कि नहीं करब हम सुने नहीं छी कोनो ये गे माय कनी राख त आइए अहाँ घर के नौकर छी त अहाँ नहीं करबी त हम कर दिए आ तू के महारानी छै घर के बेची के छोड़ ओ कात रहे है ला ने बाप में देखे कैला नहीं कैला अपन अपन काम करू एगो बात हमरा कहू अहीं अहीं जगह आयल छियै आइ बिना दहेज देले बाप पैसा गिनने रहै। कथी देना दहेज से हमहूँ देखै छियो ये पूछो घर वाला से कते जे गिनने हबे नोट ई सर करै जे दुनू हम तऽ कहै छियै ई दुनू के कोई जे फाटलो पुरान आदमी एते आ भगा के जेलऽ जेतै तऽ हम दुनू भाई बड़ी निचेन से घर में रहती ई बानर कुत्ता सबके घर में रह के हमरा पूरे परेशान बुझाइ छी हम हे ओते दहेज दहेज नहीं कर दहेजे जे देने छै तऽ कौन सा तीर मारि लेने छै गिरथान भऽ के बैठल छै कि ने नहीं नहीं ननद के बियाह है जे मन होइ से करते बाद में देखल जेतै तऽ बियाहे घर में तो रहो फेरी लगबा के कैला कैला हम करू से ये बजन खसुआ के मुँह चिरा के कहिए बियाह से पहले भीन भऽ जाओ ओते हमरा तऽ माथा पर टेंशन नहीं रहल ई कुत्ता के रहे काम कर के बस सेहानता नहीं कत्तो पीटल रहतौ तो हमरे भौजी पर बरस भौजी के कोचा में रह बान्हल आ देखा जे है से नहीं बोलने तो थुइर दे बहू के सब कह ये ना आ कर हमरा हाथ में कथी है से घरे पे न छियै सुन सुन मर्दन में लिखा आबे हे और हे, एना कर एकोटा के लाठी बना के लबै छी कस के तू तू मारे अरे रे रूपचंद मा चले रे जल्दी रे ओ बाऊ बाऊ लादा लादा कत कत धालेला अरे, धरे फुटा देखी ना गधा बन गो गधा रख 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 चीज आय दिया में लागल त केना के पकड़िए हम चल जाओ नहीं रा छोड़ दू हम जाओ सरकार जाओ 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 कथी भेलै आप कथी लगी यहाँ सब हम तोरा बाप के पर मन सने गेल हो किया नहीं ये देखो अरे सीधा जी आवा तो जी आई सब क्यों ने हमरा बुझैया अरे रे बाप अहाँ कैला काने लगली हमरा आबि के नहीं हम बुझै छी हमरा की टा ननद दा हम ही बियाह करै छी ननद के खाली घर में केना हमरो बहिन है रूपचंद के बहिन है तऽ कनियो के ननद भेलै ना जहिया से दिन ठकाइला बहिन के तही दिन से हम खटती छी जान लेके आ ये तो महारानी है तो एक के धमकी दैया आइए कनिया राइते से मुँह कान फुलाने है आँख में तो नहीं देने ला करिए बा तकलीफ न सब बात तो उगल देलखिन ना घसने ए हमरा कुछ नहीं कह कह देलियो हम मुँह चिरा कहि के अपना भाई के कही ना भाई आई जीव जा अपना जीव जा जीव जा तो कहले तोरा बाप के तीन कुर्ती धाने छी से हाय हाय तारा एको रति लाज पुचार दला की कथी के लाज हजो बा कथी के लाज कथी के लाज लगी छी लगे अहाँ सबके बहिन है बियाह शादी करो हम चलले नहीं रहत ए, आ बेटा खाओ की नहीं रा जो ससुरा जो हमरा से पूछ हाय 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 चुप बता हाय अपना काम कर तू हमरा कोनो काम के कहल काई त टिक्की नोच लेबे हम रे सुनता रे सार तो तू बहू के बात केला मैंने तो भौ भाई गेलू हो ने अब आई घर में बहिन के बियाह कर छे कहलिया हो हमर बियाह करे छ त दहेज नहीं गन नहीं सार वालो दहेज नहीं तो तल तक तोरा बियाह नहीं करबो। अरे तो झेलबा। दहेज दुनिया में के न ले आई हम बहन के बियाह करी त हम तू न दली जाए हे त दुनिया पूरा झेले हे अहूँ झेलू आ बोलू नहीं रे सारे कौन हमहूँ छोड़ दै करम छी। को करम नहीं करबे अब हमहूँ नहीं काम कोन काम देखी, छै? नहा के आ सुत रहिला हम देखी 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 रे सारे रे काइले बरियाती आती रे पट रे रे सारे बहुते सामान लावे गए मार्केट से ओ बाऊ बाऊ सारे केना रहते आधा पोतल आधा बुझाइ छै कि सारे एहि घर पर जे है जे दिनाइ भऽ गेल है दिनाइ वाला बीमारी आधा पेंट है आधा उजरे है आधा खोखरल है ये ये उछानपुर वाली सारी घोत लाद देलकै पेड़ देने है पेड़ देने है कथी भेल नहि मान केला बजै छी पानी ला दू तक इनका दुर्जी नहीं था खिसिया गेली अबे खिसिया गेली महाराज ने तऽ अहाँके खाली खाइ छी आ झरे फिरै छी एको गो एते काम अहाँके देखू तऽ महाराज ने तऽ जेहने घरमे अहाँ 4 दिन पहिले के अहाँके बजेलियै भोज खाइ ला कि काम धंधा करे लागी सारा के सार के झाड़ है कुटुम बन के जा जाइए नटंकी कहने है दही चूड़ा बेसी खा आ लेली घाट चूड़ा खाओ ना यौ मेहमान अहाँ जे एते खिसियाइ छी ने एते हम अपना बापक नहि बर्दाश्त करै छी लो अपन एक पकड़ू आ बियाह शादी करू हम चलली देब तोरी बहू के लथार मारू सारी हो भाई गेले सारी हमरा जोरे बात केला रे मिली ही केकरो ए बात हम बुझ गेलिए सारी एते डांट उठ के कहे छी ने तै पर केकरो ग्रह में कौड़ी में कौड़ी नहीं मिली है बुझाइए प्यारे से काम करबे पड़ते तभी अब शादी बुझाइए संपन्न होती ना तो शादी में घिना देते एक तो बरियतिया सार सब अति दारू पी के सार सब वही पार है वही पार जखने